और करू खट्टर कक्का, 75 कक्का, 76 कक्का। यो दलित बाबू खूब चैलेंज करे छलिए। खट्टर कक्का अपन लठैत के भेजू कहियो हमरा जवाब दे के लेल। देख लेलिए, लठैत गेबो नहि कयल, चैनल डिलीट भऽ गेल, चलि गेलहुँ मार्केटसँ। ताहि दुआरे ज्यादा घमंड नहि करे, ज्यादा उड़ी नहि। एखनो समय यऽ, खट्टर कक्का के शरण में आबो, चैनलो चलि आयत, जिंदगियो ठीक जकाँ चलत। नहि उड़ब तऽ एखन बहुत पैख कटनाइ बचल यऽ। ताहि दुआरे एतबी उड़ू जते उड़ि सकी, एते नहि उड़ू जे पंख काटऽ पड़े। आ पंख कटि गेल हन, आब कानू नहि, नोर नहि चुआबू, ई नोर कियो नहि पोछे वाला हैत। आब नोर जेपीए टा पोछि सकैया, खट्टर कक्का के लठैते पोछि सकैया, दुनिया में कियो नहि। मिथिलावासी, हमरा सहानुभूति यऽ जे चैनल डिलीट भऽ गेलै, मेहनत छै हुनकर, मेहनत व्यर्थ नहि जेबाक चाही, लेकिन ई आदमी हद हर सीमा पार कऽ देने छलै। एगो विधायक के एहन रूपसँ वीडियो बनबै छलै, हुनकर पिताजी के एना नाम के खराब करै छलै, ताहि दुआरे एहन सजा भेटलै हन। केओ आदमी एहन आदमीसँ सहानुभूति नहि राखू। शरण में यदि आबि गेला, माफी मांगि लेला तऽ हिनका माफ कऽ देल जेतै, चैनल चलि एतै, अन्यथा होई है सोय जो राम रची राखा।